ये काल्हि सिमरिया गङ्गाजी नहि चलबै? की छै से नहि अहाँ जनै छियै? काल्हि तऽ कार्तिक पूर्णिमा काल्हिए ने छै यै। बाप रे बाप, काल्हिए छै। कतेक दिनसँ नहि बुझ हम कहैत रहौँ जे 15 नवम्बरके पूर्णिमा छै। हँ, आ शुक्र दिन छै आ देवो दीपावली छै, तऽ जिनका सबके जे स्थान गङ्गाजी नजदीक पड़त ने, स्नान कऽ लेब। स्नान केलाके बाद जे छै ने 5टा दीप अहाँ प्रज्वलित कऽ लेब। आ जिनका सम्भव नहि छै तऽ ओ की करथिन? ओ आधा लोटा लऽ कऽ या एक लोटा लऽ कऽ स्नान करैके पानिमे जे छै, जलमे, ओहिमे दऽ कऽ स्नान कऽ लेथिन। हँ, ब्रह्म मुहूर्तमे, बुझलियै? काल्हि ब्रह्म मुहूर्तमे करब स्नान। ओना तऽ कार्तिक महिनामे सभ दिन लोक करबै छै ब्रह्म मुहूर्तमे। आ जिनका जे सम्भव नहि छै तऽ ओ काल्हि टा जरूर करब। जे नहि कोइ करै छथिन ने, तऽ काल्हि जरूर करब ब्रह्म मुहूर्तमे, बुझलियै? हँ, महीनो भरिके फल भेट जायत जे करै छथिन 5 दिन, अन्तिम 5 दिन महिनामे, बुझलियै ने? आ दोसर जे छै, लक्ष्मी नारायणके अहाँके मन्दिर भेटैए तऽ लक्ष्मी नारायणके मन्दिरमे जरूर पूजा करल जायब। नारायणके पूजा, नारायण खुश रहता तखने माँ लक्ष्मी खुश रहथिन। आ माँ लक्ष्मी, हँ, माँ लक्ष्मीके कृपा बनल रहतै। ओतहु जे छै ने, गायके शुद्ध घीके दीपक 5टा प्रज्वलित कऽ कऽ आयब, ओना नहि आयब, बुझलियै? पूजा कऽ कऽ 5टा मन्दिरमे दीप प्रज्वलित, हँ, प्रज्वलित करब, किएकि काल्हि देव दीपावली छै ने यै। हूँ, आरो साँझमे की करब? हँ, साँझमे की करब जे छै, मुख्य द्वार जे अइ ने, ओतऽ तेलके करब आ तेलमे जे छै लौंग दऽ कऽ। आ टूटल फूटल नहि देबै यै, टूटल फूटल लौंग नहि देबै, साबुत लौंग देबै, जाहिमे दाना नहि रहै छै लौंगमे। ओ लौंग 2टा दऽ कऽ दीपमे अहाँ मुख्य द्वारपर दुनू तरफ, ई नहि छै एके तरफ, मुख्य द्वारके दुनू तरफ अहाँ जे छै प्रज्वलित कऽ लेब, बुझलियै? आ साँझमे भगवानक घर जे अछि ने, भगवानक मन्दिर, सबके घरमे भगवानके मन्दिर हेथिन ने, तऽ ओतऽ जे छै 5 गो दीप प्रज्वलित करब, शुद्ध गायके घीके दीपक, बुझलियै? आ श्री सूक्त जे होइए ओहि दिन, काल्हि तऽ पढ़बे करब। नहि कहियो पढ़लहुँ हन ने महिनामे, तऽ काल्हि जरूर पढ़ब, बुझलियै? हूँ, बहुत सुन्दर दिन पड़ि रहलै हन। आरो जतऽ जतऽ घरके मुख्य अइ, किचनमे तुलसी माँके पास, आँवलाके पास, शम्मीके पास, बेलक वृक्षके पास जे छै दीप अहाँ प्रज्वलित कऽ लेब काल्हि, बुझलियै ने? हँ, एते एते जगह तऽ जरूर करब।